हमरा सब संगे छथि एखन जे ई अखाड़ाके संचालन कऽ रहल छथि। बिहार केसरी चंद्रदेव पहलवान, बिहार केसरी। अच्छा अच्छा, तऽ सबसँ पहिले ई आयोजन कतेक दिनसँ एतऽ भऽ रहल छै, ताहिके बारेमे हमरा सबके किछु बताउ। देखियौ, ई तऽ बहुत पुरानी खेल छै आओर समाजमे एकर बहुत बड़ा प्रतिष्ठा छलैए, परन्तु विगत आइ 40 वर्ष से ई खेल तऽ बिल्कुल लगभग समाप्तिके कगार पर पहुँच गेलै। लेकिन हम 1985मे जखन हम कुश्ती लड़नाइ शुरू केलहुँ, 1990 तकमे पूरे बिहारके बड़े बड़े पहलवान, बड़ा बड़ा पहलवान सब हमरासँ लड़ि चुकल। आ लड़लाके बादमे आब कहय पड़ैए कि तखन हम बिहारके 1 नम्बरके पहलवान भेलहुँ और धीरे धीरे सब पहलवान समाप्त भऽ गेल। पुनः जखन हम बुझलहुँ 2001 तक जे कि आब पहलवान समाप्त भऽ गेलै बिहारमे, तखन प्रत्येक जिला बुझियौ, प्रखंड मुख्यालय बुझियौ या पंचायत बुझियौ, जे कुश्ती प्रेमी छलै ओकरा बीचमे जाके पुनः एहि बातके प्रचार प्रसार या समझाबक कोशिश केलहुँ नौजवान सबके, जकर चलते अखन तक कोनो जिला एहन नहि छै जे जिलामे 40टा दंगल नहि लागै छै और नौजवान बहुत बड़ा उत्साहित भऽ गेल छै एखन और कुश्ती या खेलके प्रति जागरूक भऽ गेल छै। लेकिन बड़ी दुखके संगे हमरा कहऽ पड़ैए कि आज़ादीके बाद अखन तक कुश्ती खिलाड़ीके कोई भी सरकार भेलै ओकरा कोनो भी प्रकारके फैसिलिटी नहि देलकै। या तऽ कांग्रेसके सरकार है, या तऽ लालू जी के सरकार है, या तऽ एनडीए गठबंधन नीतीश जी के सरकार है। एहि बात से हम बड़ी दुखी छी और पुनः हम बिहार सरकार से आग्रह करबै कि कोई भी नौकरी में आरक्षण कुश्ती खिलाड़ी के या कोनो भी खिलाड़ी जे दी छै ओकरा आरक्षण देल जाओ। चूँकि कुश्ती या कोनो भी खेल अधिक से अधिक अपना लाइफ में लोग 35 वर्ष तक खेल सकै छै। 35 वर्ष के बाद में वो कोई काम के नहीं रह जाइ छै, जकर चलते खेल से लोग के श्रद्धा हटि रहल छै। यह हमरा कहबाक यऽ। धन्यवाद।